नमस्कार सब गोटा। हमर नाम छी नूतन मिश्रा। हम पेशा से डॉक्टर छी और आइ हमसब खूब एंजॉय करे लए एलियै हँ आर्या के घर। और आर्या के आइ हरियाली पार्टी छियै सावन के उपलक्ष्य में, तऽ आर्या बहुत रास तैयारी केने छथिन और बहुत साल से आर्या ई करै छथिन। तऽ आर्या, अहीं देखबियौ की सब तैयारी भेल छै। तैयारी तऽ दीदी अहाँके बुझले छै, कोनो नया बात तऽ नहि छै। खाना पीना मे ई छै, देखियौ, तरुआ बनाइ रहल छियै कदीमा के फूल के। कनि तरुआ बनेबै और ओकर बाद ओकर बाद ई कनि पूरी छान छानने छियै। ई छै कनि मटन, ई माछ बनेने छी। माछ कनि निकाल के रखने छियै दोसर ट्रे में सर्व करे लेल। ई छै राइस कनि, ई छै साग। साग में कनि मूंगफली देने छै, हमर बेटी के मूंगफली पसंद छै साग में। और ई छै चना दाल के चोखा। ई माछ कनि जे निकाललियै, भुजिया और दाल भी छै, लेकिन फ्रिज में दही और मलाई चमचम सेहो छै।